देखी ई फोफी जी किया सुतल छियै? गुड मॉर्निंग, नमस्कार दर्शक बंधु सब। देखियो, बड़ नींद लागल है, सुतल सुतू नहीं दे है। उ केहन आदमी भोरे भोरे चलि अबै है, उठा दे है। अभी तैयारी नहि हो रहल छै अहाँके? आब जाइ छी तैयार। घुराई जी कहलकै तैयारी हो रहल है सबके। नहि, हम आबै छी, हम सुतले छलियै। सुतले छलियै? बड़ नींद लागल है, की कहू, सुतू नहीं दे है। बोले, उठे कपड़ा। देखियौ लाजो जी के कहाँ घुसि गेलखिन। गुड मॉर्निंग दर्शक बंधु। सब कोई के गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, और गुड मॉर्निंग। साथ में नमस्कार, प्रणाम, गोर गोर लागै छी। आगे की कहू, देखै छियै राति से सुतैत सुतैत परेशान भेलै, तैयो कऽ नींद नहि पूरा होइ, एते सुतै छै। जाइ छै। आब हमसब तैयार होबै, तैयार भेलाके बाद शूटिंग स्टार्ट होतै, तऽ शूटमे हमसब जेबै, तऽ हमर सबके वीडियो अहाँ सब देखब। नमस्कार दर्शक बंधु, अहाँ सबके हम देखाबे जा रहल छी। अभी सुबह के टाइम है, अभी चाची हमर नाश्ता बना रहल छै। चलू, हम ओकरा से मिलाबै छी अहाँके। गोर लगै छी दर्शक बंधु। आ भोरका टाइम है, नाश्ता के तैयारी हो रहलै हन, भिंडी भुजिया आ सोहारी। भिंडी काटि लेने छै ने चाची? हाँ, भिंडी काटि देखियौ लेने दर्शक छियै। बंधु, भिंडी काटि लेने छै। देख लियौ। प्याज है, चाय बना हाँ, बना चाय। के सब पी लेलकै। चाय ताय चलि गेलै। हाँ, मनसुखा जी, की करि रहल छियै तैयारी अहाँ? हो रहल। पानि भरल है। प्रणाम यौ, गुड मॉर्निंग दर्शक बंधु, की हाल चाल है यौ? देखै छियै, पानि पानि भर रहल यऽ, ठंडा पानि डायरेक्ट मोटर से। और अपने सब बताउ कि चाय पानि नाश्ता भऽ गेलै? चलू, आरो आरो कलाकार से अहाँ सबसे मिलावे जा रहल छी। मनसुखा जी से तऽ मिले लेलियै, एगो के देखियौ, ढोरबा जी के मुँह धोए छथिन। ढोरा जी। Good morning, good morning sir जी। ओ, अभी उठे क्या आप? जी जी जी, अभी उठे हैं। बहुत लेट उठते हैं आप। नहीं, 7 बजे का मेरा टाइम है। ओहो। अभी उठे हैं, ब्रश करेंगे, लैट्रिन करेंगे, उसके बाद जो है मुँह कान धो के, फ्रेश हो करके और शूटिंग पे जाके तैयार हो जाएंगे। आरो कलाकार सब कहाँ छै? ऊपर है। चलू, देखावे जा रहल छै दर्शक बंधु अहाँ सबके। अभी ऊपर में धोरा जी से पुछलियै तऽ कहलकै सर ऊपर है, तऽ तैयारी कर रहल होते अभी शूटिंग के लिए। अभी तऽ दू गोरा से अहाँके मिलाए देलियै हन, अभी बहुत बाकी छै कलाकार सब, तऽ आउ, मिलाबे जा रहल छी। ई देखियौ चूना लाल जी के, मतलब अभी सब तैयार हो रहल छलै ऊपर। आ ई चूना लाल जी अभी नहा रहल छथिन। की हो चूना लाल? प्रणाम, अहाँ सबके गोर लागै छी। हम भेलहुँ चूनालाल। देखियौ, हमसब शूटिंग के लिए नहा आब स्नान ध्यान कऽ के तकर बाद पूजा पाठ केलाके बाद जेबै हमसब शूट पर। नहीं नहीं, अच्छा से बोल। की हाँ। शूट पर गेलाके बाद देखबै आब केहन केहन वीडियो बनै। तऽ एखन तक कोनो प्लानिंग नहि यऽ। आ प्लानिंग बनल आगे केवल शूट पर गेलाके बाद। चलू, चुनालाल से मिला देली, एक गोरा से आर सुनी। की यौ रमेश जी? हाँ। एकरा तऽ चिन्हते होबै। नमस्कार, हम चुल्हाई बाबू आर अहाँ सबके पैर छू के गोर लागै छी। अहाँ सब नीक रहू आ हमरो आशीर्वाद दियौ जे हमहूँ नीके नीके बढ़िया बढ़िया वीडियो बनाउ और अहाँ सबके आशीर्वाद से हम आगे मुँहे बढ़ू। की भैया? ठीक ठीक। दर्शक बंधु, सबसे मिलाए देली, लेकिन अभियो एक गोरा छूटि रहल छथिन, वह ललमुनिया जी। ओकरो हम देखाब अभी थोड़ा देर में, ओ कहीं गेल छथिन। चलू, ललमुनिया जी से देखाबै छी अहाँ सबके छथिन। की करै छियै ललमुनिया जी? तैयारी भऽ रहल छियै। ओहो, मेकअप उकअप सब लगा रहल छी ने? हाँ। तऽ मतलब अहाँके अभी पता है कि मतलब कोन अथीमे छियै? आँय? अभी नहि पता छै। अभी नहि पता, मतलब सर जी से मिलथिन तऽ ओहिके बाद बतेथिन ने? हाँ। ठीक ठीक। अभी तैयारी भऽ छै। देखियौ, एकर दुनूके तऽ गप तखन से मतलब खतमे नहि हो रहल है, मतलब आर उर तैयार। तू देख रहल छी, हम सब मीशो चला रहल छी। अपन अपन शूटिंग करबै ने छठि के, तऽ साड़ी निकालि रहल छै जे कोनो एक रंग के साड़ी लेबै हम। एक रंग के दुनू के साड़ी लेबै, से सेलेक्ट कर रहल छियै। ओहो, तऽ मतलब छठि के तऽ अभी बहुत टाइम है, तऽ अभी हाँ, टाइम है, अगला महीना में। हाँ, तऽ मतलब टाइम है। पहले से करऽ पड़े है ना कि हम भोज के बेर में कुम्हर रोपऽ जेबै। नहीं नहीं, वो तो बात तऽ ठीके बात है। ठीक है ना? हाँ। हम कहियो गलत कहबे नहीं करै छी। अभी तक अहाँ सुतले किया छियै दुनू? की कहू, आइ उठल। मतलब सब तैयारी हो रहल है, चुनालाल जी नहा रहल छथिन, ललमुनिया जी इधर में मेकअप कर रहल छथिन, हमहूँ सब धोराई जी ब्रश कर रहल छथिन। हमहूँ सब तऽ कंघी लऽ कऽ बैसल छी। आ, देखियौ, हमरा सिनेमा में चार्जर लगबै। ई मतलब चार्ज होइत रहै है राति के। अपने आप। नहीं। बिना चार्ज होले मतलब दिन में चलबे नहीं करे है। नहीं नहीं, तेहन बात नहीं है। हाँ। तेहन बात कुछ नहीं है। तो बेचारा अपने कैमरा से पीछे भऽ जाए, कैमरा में आवे नहीं है। कैमरा में आवे नहीं नहीं। नहीं, ओ तऽ हम तऽ चलू ई कहै आबे नहीं है की कहियो। वाह, ये दर्शक हम बंधु, सब पता क्या कह के आप बोलू तऽ आप की मतलब बोलै छी? अभी आब सर जी अहाँके से बात- मिललिए है ने? हम्म? सर जी से नहीं मिललिए हन अभी? हम सब हाँ। अभी सर जी से नहीं मिललिए हन। मतलब अभी नहीं मालूम हम होता। सब तऽ सुति कऽ अभी उठलियै हन, सबसे चाय पहिले- पीलियै हन, बैठल छी। हाँ। सबसे पहले दर्शक बंधु के गुड मॉर्निंग नमस्कार कहलिए, सर जी के गुड मॉर्निंग नमस्कार कहले बाकी है। अरे वाह, की हम मतलब नहा सोना के जेते कहै लए ना। तब कहबै। चलू ठीक है, आगे देखेबै। तऽ देखियौ दर्शक बंधु, चाची के मदद कर रहल छथिन ई के छथिन यौ भूलि गेलहुँ, मनसुखा जी। मनसुखा जी की करि रहल छी? आटा सानि रहल छी ने चाची के लिए? के तनि तबियत खराब भऽ गेलै। ओ। हाल समाचार यौ दर्शक बंधु सब, देखै छियै आटा सानि रहल यऽ। आटा सानै से हाथ मजबूत होइ छै। ओहो। जानलियै कि नहि? ई सब मजबूत होइ है। कराटा में सिखाया जाइ छै कि गलती में ऐसा ऐसा मारोगे तो ये मजबूत होगा, इसलिए ऐसा ऐसा मार रहे हैं तो ये मजबूत कर रहे हैं। चाची के मतलब मदद कर रहल छथिन अभी। सुबह सुबह नाश्ता के साथ में एक्सरसाइज भी हो जाइ छै हमरा सबके, बुझलियै? होना चाहिए। चलू चाची। हाँ बाबू। कहियौ। गोर लगै छी दर्शक बंधु। मतलब अभी अहाँके भुजिया बनि गेल? चढ़ल है या बैठल छै, बैठल छी पीढ़ी पर। या मनसुखा जी आटा सानै छथि। हँ। मदद कऽ रहला हन। भुजिया देखियौ दर्शक बंधु, चढ़ल छथिन अभी। हाँ। कथी के भुजिया छलै? भिंडी। भिंडी के। देखियौ गमागम करि रहल है। चाची के हाथ के खैले खाइ से बहुत देख लियौ लोग दर्शक बंधु, या भुजिया सलमन होइ है। गम गम करि रहल छै। अभी बनबो नहि करले तैयो देखियौ। चलू ठीक। अच्छे, अहाँ सब बताउ, अहाँ सबके नाश्ता कहिया कखनी होत सेहो सब कनि बता दिअ, आ नहि तऽ आबि जायब तऽ कनि हमरो हाथके नाश्ता कऽ कऽ देखबै। देखियौ चुनालाल जी नहा लेलखिन। नहा लेलियै यौ? हम आ जा रहल छियै, कनि कनि धूप अगरबत्ती बारि दै छियै की। ओ भगवान जी के अभी मतलब पूजा करे जा रहल छी ने? हँ, पूजा पाठ करते जाइ छी। नहि नहि, तऽ पूजा पाठ भी करना बहुत जरूरी होइ छै भगवान के की यौ? नहि नहि, ओते तऽ टाइमो नहि बचै है से पूजा पाठ कऽ सकै छी नीक जकाँ, तैयो धूप अगरबत्ती बारि दै छी की। अभी सर जी सर जी कहाँ छथिन? सर जी? हाँ। सर जी हैया रूममे छथिन। हैया तऽ चलू ने, सर जी से मिलै छी। ओ, मिलाबू। आउ आउ, सर जी से मिलू। गुड मॉर्निंग सर। गुड मॉर्निंग, नमस्कार दर्शक बंधु। सर केहन जी। छी अपने सब? अखन शूटिंग के बस तैयारी चलि रहल यऽ, एडिट कऽ रहल छी वीडियो। अपने सब के लेल बढ़िया बढ़िया वीडियो बनाबै छी और बस सुबह के चाय पीला के बाद एडिट कऽ कऽ सब वीडियो के रिलीज करै छी और बस कनी देर के बाद हमसब शूटिंग करै लए जायब। चुन्नलाल जी तैयार भऽ रहल छथिन, सब कलाकार तैयार भऽ रहल छै। अहाँ सब वीडियो में देखने हेबै, रोज रोज के ई डेली के जे काज रहै छै सब गोटे लागल छै और हमर सबके कोशिश रहत कि नीक नीक वीडियो बनाउ। एहि तरहके जे डेली रूटीन जे आर्टिस्टके रहै छै, हमसब शूटिंग मेकिंगके छै, सब एहि चैनल पर मे बना बना के दैत रही और अपने सब जुड़ल रही चैनलसँ। बस प्यार आशीर्वाद के कलाकार सबके दऽ कऽ आगे बढ़ाउ और चैनलके लाइक शेयर और सब्सक्राइब करू। वीडियो नीक नीक जाइत रहतै अहाँ सबके पास। जय के साथ जय मिथिला, जय मैथिली।